ए हमरा साइड में आबि के सुतल है ने रे बाजार खसुआ आइ के बाद तो तू डेग धरना है हमरा साइड में बिसरि जेबे रुक थुथुरपन जे नहि छोड़ै छै बड्ड शौखन हमरा साइडमे सुतऽके आइके बाद जीवनमे तू बिसरि जेबे जे हमरा साइडमे किनका डेगो धरी बजर खसुआ रमाल वाली भौजी, रमाल वाली भौजी नहीं थी घर में। भैया, भैया, भौजी नहीं। हमरा की था कहाँ है से की भेलो तोरा के? तो अपन मुंह देखो ना। गए गए कैला नहीं हंसबे? हमरा दुनू कोई में झगड़ा हो जाता तू सब हंसबे करबे। आ ई मौगी के भोरे से थाह नहीं देखै छियै कहाँ गेल है। घर में चाउरो न है। यह मौगी कतौ किछु केने हेतै। कथी खाउ नहीं खाउ जाइ छी बाहरे से कुछ लाबऽ पड़त। है घर में ए गेट लॉक है। जाइ छी हम बाहरे। जाओ जी महाराज केहन लोग भेल कथी है हम बुझै छियै। ई मौगी बुझाइया गाँवमे जाकऽ हमरा बारेमे किछु बोलि देलकैया। कोनो बात नहि मौगी, हमहूँ अबै छियौ। आ जे सब हमरा देख के हंसै छै तकरा सबके खैर नहि। आ भेल कथी है कुछो भेल हो हमरा एहिसँ कोन मतलब। हाँ पता भऽ गेल है। कोन चंडालनी मौगी हमरा पाछा पड़ि गेल। कते निमन बाबू कहैत रहे। कथी लगा लेले छी मम्मी? ई तऽ तोरा पूछि के लगेबे कथी लगेबे नहीं लगेबे है। कथी है भोरे से सब कोई हंसै छै कथी है गे? नहीं, ई मूर्ति उर्ति पाइ लेले छी ने तेल दुआरे हंसी लागि गेल। मूर्ति देख लिया भोरे भोरे हमरा दिमाग नहीं खराब करी जाय जाओ सब कोई। भोरे से माथा हमर पकड़ले रहे। ई मौगी हमर चाउर वाला बोरा कतौ उठा के धऽ देलकै कोई पता नहीं चलि रहल है हमरा। आइ हम पागल भऽ जायब। चाउर वाला बोरा खोजी अपन मुँह न देखी है। दूर जाओ कुछ लगैले रहू। उठि गेलै कतऽ गेलै? गे माय गे माय ताला मारल है। गे ये घर से कतौ बाहर आ गेलै गे दैया गे दैया गाय बाजार कसबा के मुँह तऽ खेलौना भऽ जेतै। लोक तऽ देख के हंसैत हंसैत बताह भऽ जेतै। निमन भेलै हमरा से पंगा लै छै रमौल वाली से। ई तऽ शुरुआते हो देखी ने की की दशा आगू आगू करबू तोरा। आय देखे छौ दिन पर दिन पोरा घटले जाइ। हम सरिया के चल जाइ छियै आ एमे से घींच घींच के घींच घींच के ले जाइ छै। की कहू नहीं कहू हम परेशान भऽ गेल छी। आ ई छौड़ा के कहै छी पल्ली ले आके पूरा तोपिए देतै नीचा में बांध दै छियै। ओ बुढ़वा। के अबैया आय? तोरा ओहि दिन कहलियै हमर पंचायती कऽ दे। आइ रे पंचायती के तऽ बाते छोड़। रे ई मौगी वाला हुलिया काला धलेले ह आँय? कथी मौगी हम कथू नहि बुझै छियै हमरा तू पंचायती कैला नहि कैला निमन से पहिले कह भले एहने छे बुझले रे मौगी के मर्द बना दे आ तू अपने मौगी बन जो बुझले नहीं कथी बजै छहो तू कुछो नहि बुझि रहल छियै रे नहीं बुझी छे नहीं हम तू हम अबै छी हम तू अबै छी ई बुढ़वा कतऽ जाइ है ई भोरेसँ सब कोइ हँसै है कुछो भऽ तऽ नहि गेलै हमरा ओ बाबू नहि मर्दे लेकिन छियै तहन फेर ई सार मंग में हेरा के देखबै छियै कथी कैले है नहीं कैले एकरा खुद अपने मालूम नहीं है आय देख रे देख तू के छे आय के छे देख ना ई मौगी ठीक हौ भले रहे ने हम कहै छियै जे कैला सब हंसै है ई मौगी अपन टिकली ई कथी माय के पूरा केस हमर छील देलकै ई लिपस्टिक टिकली आइ रभोल वाली आवाज है बुढ़वा तोरा कहलियै पंचायती कऽ देबऽ कैला तू केलहक अलुआ पंचायती कऽ दियौ तोहर हम भले रे दुनू प्राणी लड़ै छै लड़ैत रह आँय? लड़त आज तांडव होते घर में हाँ जो रमौल वाली रहते या हम रहबै रमौल आ वाली बीच में नहीं अभी तो ओकरा बचवा खातिर अगर बीच में आयल ना तो तहू नहीं रहबा हाँ जो नहीं अबू हम आइ रमौल वाली रुक मंग में हेरा मरद कहीं का ए मौगी कहीं एकरा चनन टीका कर दे लिपस्टिक करते आई नहीं जानते अरे छीछे तोहर ओहने हौ तो ओहने भो तू रोज दिन का मार से डरो लागैया एकरा घर जाइत पिट्ठी तऽ तोड़ि देलक तैयो तऽ जाइए पड़तै ई रमौल वाली घरे बेगोरता रहैया किछो घटल रहैया तऽ इएह पूर्ति करैया जाइ छी आयल अखन धरि लग मर्दाबा कतऽ हरा गेलै गदया गदया गे रमौल वाली ए ढोलपुर वाली दीदी छी हाँ आउ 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 बैसू बैसू केना छै की कहू दीदी बुझिते छी अहाँ ठीके छी गे एकटा बात कहै छियौ हम ओहि दिनका लीला देख कऽ ने हमरा बड़ा सदमा लागल छौ बुझले दुनू घरवला घरवाली छलै धिया पुता नहि छौ कते मेल रहैत रह पहिने हँसि हँसि कऽ जाइ छलै फोटो घिचबै छलै चाउमिन चाट सब चीज तऽ खाइ छलै बरफ एकेटा बर्तनमे खाइ छलै याद तऽ देखने छै की कहै छी दीदी हमरा एहि मर्दबा के की भऽ गेलै नहि भऽ गेलै फुटली आँखि नहि हम ओकरा सोहाइ छियै कि धिया पुता लेला बेसी दिन भऽ गेलै नहि होइ है ताहि पर ओना करै है हमरा अपना हाथमे हम गढ़ि लियै रे भगवान के जहिया मर्जी होतै तहिया होतै आँय गे रमोल वाली हमरा बुझाइ छौ तोरा घरमे नजर गुजर लागल छौ बुझलिही हाँ ये दीदी केकरा हमरा से दुश्मनी के एहन काज करतै जेकर घर हंसैत खेलैत रहै छै ने ओकरा घरमे नजर लगबे करै छै से तू नहि बुझै छी कथी छै गे ए कथी है हम कथी कहलियै ई कथी है हम कथी कहलियै या है कथी में हरा नहीं तन कथी है हमरा घरे अबै छै हमर घरवाली के बिगाड़ल लेल देख ले रमल वाली पूरा लोग हमरा पर हंसै छले हम नहीं कथू कहलियै गे माय गे माय गे मर जाए हम किछो नहीं कहलियै या ए त तो ने केल है त के पड़ोसी आबि के हमरा कह देलकै गे माय गे माय ये दीदी या ठीके कहै छी लोक हमरा घर पर भी रहलै गे एकरा एना कह देलकै बोलू दुनू प्राणी में पेड़ झगड़ा ए होतै चुप मगरमच्छ के नोर बहाबै छै गे मौगी गे हम ही ने तोरा एहन लिपस्टिक आनि देने रहियौ नहीं हम त के पड़ोसी आनि देलकौ हम नहीं कुछ कहलियै तू नहीं केले त के केले हे हट कथी हट हट हे कथी छोड़ दही गे वो कथी कथी बदल कसुआ तू हमरा हिस्सा में हमरा हिस्सा में बाजार गिर तू रे बाजार कसुआ रे चुती आई नहीं बोला तोर में चढ़ भी तू देखली दीदी आ छोड़ दे मार करे छी छोड़ दे ना मार गए मार दल को गया छोड़ दे रे रे छोड़ दे रे छोड़ दे रे कथी के कथी माय के मैं झगड़ा देखाब त हेबे करत ऐ मौगी चल तोरा जहिया एकरा घर आबै छी तहिया मारि खाइते रहै छी। आब नहि अबै दूरा पर। कथी कुर्सी कथी कहबै सके कथी तोरा मार गे? कथी छोड़ गे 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 मौगी, लुंगी छोड़, छोड़ लुंगी, लुंगी छोड़। कथी के बदल खसो होइ छै? आइ मौगी, आइ तोरा तोरा हम के मारी धरा दो मौगी। कथी बुझै छै? तोरा बेमारी धरा देबो। कथी बुझै छी गे? गे सब दिन के है, रोज हम ही थुरेबो। आइ तोरा हम सब के बुढ़ जगह थकोच देबो मौगी। आइ तो टुनकी बेमारी धले तोरे बेमारी वाला रे रे, तोरा हवा त कोरे फुट जाताउ। कथी बुझी छी तू? हम कमजोर पड़ गेलियै रे, अपना भाई के बाद में छियौ। पूरा गर्मी तोरा उतार देतो, नहीं उतार देलकू त फेर की? बजा जकरा बजबा के हो, बाप के बजा, भाय के बजा, पूरा खानदान के बजा, देख लेबो हम। टुनकी वाला